Thank you भैया, thank you, thank you. आप दोनों ने जो है मिल के होली के लिए जो है सो जुगाड़ कर दिया खसी का। लीजिए, इसमें जो है 10,000 रुपया इकट्ठे दे देते हैं, दोनों आदमी 50,000 ले लीजिएगा। लाइए ना, हम दोनों पार्टनरे हैं। लेकिन ये खसी हमने कहीं देखा है। अरे देखा है तो और वैसे क्या मतलब देखा है? हुआ ही खसी है का जी। हाँ, अप्रैल के बाद मई वाला यही बात बोला था। अप्रैल के बाद, अप्रैल के बाद क्या होता है? नहीं कहते, ये नहीं नहीं कहते। है, लगता है वो लात दूसरा लग जाए कर। दूसरा है वो, अप्रैल के बाद वाला भाषा बोलता था वो। सुनिए। अपनी कता रखा लाखो। सुनिए ना, आय। चोरी तोरी का माल लाना है जी। अरे भैया काहे घबराते हैं, हमरा ससुराल में हमार साउस दिया था। तो ठोक बजा के हम गाँव में ले जा सकते हैं? अरे एकदम ले जा सकते हैं। देखिए जो बात है सो कह दीजिए खुल के, और नहीं तो हमको दिक्कत हो जाएगा। रास्ता पेरा लेके जाएंगे, कहीं चोरी का माल रहेगा तो हमको धो लेगा तो। अरे एक कोई मौगी अगर पूछेगा ना, हाँ। तो बोलिएगा नहीं कि चूना लाल और झूना लाल बेचे हैं, ठीक उसको है। नहीं कहिएगा, क्योंकि वो कोनो मौगी में से एगो मौगी हमरे रहेगा ना। अच्छा ठीक है, तो हम तो कह हमार देंगे, मौगी झाड़ू हम मारेगा। कह देंगे इसको मंडी से लेके जा रहे हैं। मंडी से लेके जा रहे हैं। शाबाश। खाली नाम नहीं बताइएगा। Thank you. जाइए। आ होली आई रे आई। गया आ गया 10,000 रुपया, आ गया आ गया आ गया 10,000 रुपया आ गया। दारू पियेंगे मुर्गा काटेंगे, दारू पियेंगे मुर्गा काटेंगे, आ होली में पार्टी खूब करेंगे। आ गया आ गया 10,000 रुपया आ गया। चल दोस्त चल, एगो दारू का बोतल पहले सबसे पहले पियल जा, चल। सोना रे सोना, कहाँ गेलै सा, कतऽ लुका गेलै भे, भागल हा। ए ए देख, ए ए अरे देखो नै छथिन, इनका साइड में ठार भेल नै होय छन। तोरा सबके देख के नहि चलल होइ छ, की चाहै छ गाम से उजड़ि जाय? अरे ई सब चाहै छथिन कि हम गांव में नै रही। हम सुतल छल कते बड़ी आराम करै छलौ आ से हमर खस्सी के खोल के के कहाँ लऽ के चल गेल। खस्सी? अरे हाँ खस्सी काका। हमरा लगैया एकरे खस्सी छलै हँ, आँय? ओ वंठा दुनू जे लऽ कऽ जाइ छलै। अय कनिया, तोहर खस्सी केहन छला से पहिने कह। कारी रंग के छलै, एते टा के छलै, हमर सोना जिगर के टुकड़ा। आ, बुझि गेलिया, बुझि गेलिया, वएह दुनू टा छौड़ा जे छै ने, एकटा चूड़ा लाल छै, एकटा झूना लाल छै। हाँ। वएह तोहर खस्सी लेने जाइ छला। हमर खस्सी ल कबू दुनू टटीवा गेलै हन? एकर मतलब हमरा अंगना से चोरी क कबे हाल होला। एकरा दुनू के त छोड़बे न त कुछ के चटनी बना देबै हम। अरे झूम बराबर झूम शराबी, झूम बराबर झूम। आ आई आई ई ई की भेले रे भाई? आई पैसाब लग गया, पैसाब कर लेते हैं। अरे ई तो खस्सी कटेगा ही, आ होली में खस्सी कटेगा। आ 1000 के मौस आ 1500 में बिकेगा। रहो तुमको काटेंगे होली में रे, तोरे खातिर तो हम इतना परेशान थे भोर से। यहीं पर में रहो, हम मुत के आते हैं, मुत के। आई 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 यहाँ रे बाबा, आई हाय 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 हाय। की कहला मौसा, कते खस्सी के दाम कहया? अरे 3000 में कहा था तो दै ले, तखन ते हम पैसा भेज दै छियै। हाँ हाँ। एक मिनट मौसा, रखा रखा रखा। ओ भाई, ई मौलवी उधर पेशाब करे में लागल है। आय ताले एना कर छी, एकर खस्सी है कि कथी है, पाठी है, बुझ पड़े है खस्सी है। साफ के पेशाब करे देखिए आ एकरे लऽ के निकल जाइ छियै। चल बा। अब जाके माथा फ्रेश हुआ रे भाई। आई हाँ? खस्सी, हाँ? अरे डंटा ही छोड़ दिया, आ खस्सी लेके कौन भागा? हाँ? टाटा। खस्सी रे रे हराम का रे, खस्सी लेके भागा लगा रे। अरे तोरा अबू के है रे ये ये। किधर भाग गेल? रे हमारा साइकिल को किधर फेंक दिया ये है रे हराम का रे। रे कल से खसी लेने किधर देंगे? इधर भागा हराम का। आय, आय, किधर गया? ई गाछी में गया। आय, साइकिल हियाँ लगाने दे। गाछी में बक गाछी में खसी लेके भागा। अरे ये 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 ये। अरे पीदारू पीदारू होली आया राजा तो पीदारू। ए, हुर्रा! ए, दोस्त, 10,000 रुपया हाथ में आया। अरे अब हो गया रे चुना लाल बा चुना लाल बा रे तोरा मोरे की में जे बाऊ रे। अरे होली में चोली फटेगा। ए, सारा रा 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 रा। होली में चोली ले बेटा, ये मौगी जा रहल छौ, एकरा दुनू के गाड़ि फाड़ि देतौ। अरे कौन हल्ला कर रहा है, हाँ? हमरा हाल छै हो गया रे। चौरापट्टी वाली ए दोस्त, हमरा बुझे है चौरापट्टी वाली के पता चल गेलै कि अपने सब एकर खसी चोरा के बेच देलियै, ताहि दुआरे ये तऽ नहीं रह, भाग भाग भाग। अरियो अरियो अर्र, आ आ आ। आ, रे हराम का लगा रे, तू इधर भागा। आए ये लेके भागा खसिया साला, कुद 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 कर रहा है, कुत्ता के लेके भागा रे। ई सार हमरा पीछा लागि गेल, एना कर की भागै छी। हाँ, 10,000 रुपया खर्चा करके, 10,000 रुपया खर्चा करके खांसी लिया, आ ये हराम का लेके भाग गया। लेकिन एक के पास तो खांसी नहीं था, खांसी किधर गया? खसी कहाँ गेलै का? रे बड़ा खसुआ, तोरा नहीं मालूम ते केकरा मालूम, तोरा नहीं मालूम ते केकरा मालूम। आज यार गुस्सा सा खसी के पुट्टे पाले छलो हन। कहलो कि एई बेर होली में बेचब बढ़िया दाम में, आ तू चोरी कर लेले, कहाँ छै हमर खसी? ये सरवा खसी की कही, आइ सरवा छोड़बो ने खसी की कही। हमरा पाटन के पता छै। हाँ? तोरा पता छौ? तोरा के पता? बाज, कहाँ छै खसी? कहाँ छै खसी? बाज! बात एहन छै। अबे कहाँ भाग के जा रे? रे कहाँ भाग के जा रे? हरामी रुक ना रे। मेरा गाते पे चली तू। ये साधुआ टुनके बना के छोड़बै नहीं हम, छोड़बै नहीं। खसी कखन भागि गेलै आ तखन से पीछा पीछा हम पड़ल छी तोरा, पीछा हम पड़ल छी। बाप रे, बात की करियो, की करियो? बुझै के कोशिश कर। बाप रे। अरे चुप, बात की बुझेगा तो मार देबे। अरे नहीं नहीं मारियो, नहीं मारियो, बात बुझै के कोशिश किया नहीं करै छी। अरे बात खसी कहाँ छै? बात खसी कहाँ छै? अरे बात बुझियौ ना यहाँ। अरे बात रे खसी हमर कहाँ छै? अरे बात बुझियौ ना पहिले यहाँ। कथी बुझियौ? कका बात छियै से, जे मर्दाबा के चोरापट्टी वाली मारि रहल छै ना, ओकरा हाथे हम खस्सी नहि बेचलियै। बात ना खसी कहाँ छै? बात खसी कहाँ छै? अरे कलिया कलिया कलिया, आय एकरा नहीं मारू। अरे केना ने मारियो, हमर खसी चोरी कऽ लेलक ये। आ एकरा केना ने मारियो? नहीं मारियो, नहीं मारियो। किया ने मारिये? तू खसी बेचली है ना, एकर तो कलिया, ई खसी नहीं चोरेने छै। अरे खुलि के कहियौ ना, खुलि के कहियौ ना। बात एहन छै, बात एहन छै, एकरा पाछे जे मर्दाबा छलै उजरा कुर्ता वाला, ओकरा हाथे हम 10,000 में बेच देलियै खस्सी। तौबा तौबा, हाय अल्लाह, ए दोसर के खस्सी दोसर बेच देता है साला हराम का। बोला कि खस्सी हमारा है, आ ये औरत का खस्सी ले जाके हमारे पास में बेच दिया है। हाय रब्बा, हम तो बीच में नहीं गए, नहीं तो ये औरत मार मार के हमारी कचूमर निकाल देती। या अल्लाह, मैं बच गया, बच गया या अल्लाह। बचली है कहाँ तोरा? तो हम खोजै छलियौ। अरे अरे तुम कौन है? ओका तो ओका खसी हराया तो वो औरत जो है वो सबको पिटाई कर रहे हैं, तू हमारी हमको काहे खोज रही है? हम तोरा खोजे चौकर फुटा, तू हमरा पार्टी के छली आ हमर पार्टी मर गेलै तै के तै तोरा खोजै छौ। अरे कैसा बात करती है तुम, कैसा बात करती है? या अल्लाह, ए ए हम तो का पार्टी को छुआ, पार्टी तोर मर गया, ले हम तो का छूते, तू कहाँ मरी? ये बजर खसुआ, मरबै हम नहीं, अब तो तोरा मरबो। ई बजर खसुआ के मर गेल, के मर गेलै? आ एकरा हम छोड़ दियै नहीं, ई हमरा पाठी के छुलका, हमर पोठी मर गेल। के निकल ओकर फुटा बजर खसुआ, के निकल, के निकल? मर गेल, कनिया कथी लए कहने छ आँय? सबके पूछल हक, सब ठाम तकल हक, कते के मारबो केल हक, लेकिन भेटला खस्सी नहीं ना भेटला तोरा। आँय? देख कनिया, ई संसार के नियम छै जे एहि दुनिया से एक बेर चलि जाइ छै से कनिया घुमि कऽ नहि अबै छै। काका, हमर सोना, हमर सोना हैया। कनिया, अरे ने रूसल है हमरा से के, के रूसल है के, के के लक गेल छल तोरा रे? कनिया, के लक गेल छल? तोरे छ? अरे हो, हमरे खसी ना छै। रौ तोरी में, हम तऽ कहलिए कि एहि दुनिया से अभी चलि गेल हेतै। गे बाबू, गे बाबू, गे सोना, गे सोना, गे दैया, गे दैया, गे कहाँ कहाँ ने तोरा खातिर बवेलियो, कहाँ कहाँ ने बवेलियो, आ तू आके अपने अंगना में छे। आय, अपने अंगना में? अगर हमरा पता रहता कि तू अपने अंगना में छे त हम कतौ नहीं बवेती। कहाँ छोड़ के चल गेल छल लगा तू? एकरे कहे चाचा कि असल सोना जरे नहीं और असल बकरी मरे नहीं। हमर बकरी जहाँ से तहाँ से बौआ के चल ले ना, कतबो कोई चोरा के लग, लेकिन हमर है तो हमरे पास चले। देखल कि ना, देखल कि ना? आय, बड़ा ध्यान रखे पड़ते, होली के समय छे, होली के समय छे ने सब्सक्राइबर बाबू। आय, बड़ा डर खसी पाठी के, बकरी पठरू के बड़ा डर, कियाकि होली के समय छे ना, आ होली के समय में ई चोरी चकारी होइत रहे है बेसी खसी बकरी। हाँ, खसी बकरी, कियाकि होली में सबके मीट मछली चाही हैं, सबके चाही, तै दुआरे ओते कहाँ से एतै? जतऽ से मिलत ततऽ से चोरा के होय, खरीद के होय, सब चाहे है कि लऽ आबी। हे, अपने सब यदि खस्सी पोसने छी आ बाध बोन में चरबै ला ओहिना यदि छोड़ि दै छियै तऽ से नहि करब। ध्यान राखब अपन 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 खस्सी बकरी के, नहीं तऽ की पता हमरे जी के अहूँ सबके चोरी भऽ जायत। हमर तऽ कनी देर ला भेल छलै आ कते हम परेशान भेलियै। अगर अहूँ सबके चोरी जब भऽ जेतै खस्सी बकरी तऽ कते परेशान होबै? कते मेहनत से लोक बकरी पठरू पोसैया गरीब आदमी। आँय, आ कहियो तऽ चोरी जे भऽ जायत तऽ कते